तू दूर मत जाओ। सेम सेम 30 साल पहले जे यहाँ अहिना बैठल रहिए सोहाग रात के दिन, आ हम जे है मौरी माला पेर कऽ आ हमहूँ तैयार रहिए, बुझलहुँ कि नहि? वएह दिन हमरा फेरसँ याद आबि गेलै। ताहि दुआरे कहलहुँ हन अहाँके जे सजि धजि कऽ आइ तैयार रहू, बुझलहुँ कि नहि? लेकिन हम तऽ सजि धजि कऽ तैयार भेलहुँ, लेकिन एको रत्ती अहाँ आगे पीछे सोचै छियै जे भरि घर बेटा पुतोह यऽ, ओ सब देखत आओर सुनत तऽ की कहत? अरे, बेटा पुतोह के बात कहाँ बीचमे लबै छी? अरे, ओ सब अपना अपना में चूर है, अपना अपना में मस्ती है। आ छोटका छौड़ा जे छेलै, ओ तऽ हर समय आबै छै, तुरंत अयतै, माय गे, माय गे, ओ तऽ बीचेमे आबि कऽ सुति नहि रहै। नहि एतै। अरे, ओकरा जे है आ भैंसी वाला बथन्ना वाला घर में सुता देलियै हन, बुझलियै कि नहि? कियाकि भैंसी के जब बच्चा भेलै हन, ओकरा कुत्ता छू दै है। ताहि दुआरे कहलियै, बौआ, तू एतै सुत, है ना? तब फेर बीच में डिस्टर्ब क्या करतै? एना जे अहाँ करि रहल छियै, तऽ ई सोहाग वाला राति जे अहाँके याद आयल, से एहि उमरमे नीक लागैया? ए, एहन बात किया करै छी रे? मन के कोनो लिमिटेड है? ऐ, कखनो जागि सकै है ई, कखनो तड़फड़ा सकै है, बुझली कि नहि? मन के जे है कोनो अथी नहि है, उमर नहि होइ है। किया नहि बुझै छियै बात के? ठीक छै, तऽ तेँ दुआरे अहाँ कहलियै। आओर हम जे छै से सुबहेसँ एतेक देखै छियै। 30 साल के जवानी किछु बचल होतै? देखियौ। ताहि दुआरे उछाल मारि रहलै हन ई। ई अहिना जे है एकदम सुगा नाहित ठोर अहाँ जे है 30 साल पहिले रंगने रहिए सुहाग राति के दिन, बुझली? आँखि में कजरा, होठ में लिपस्टिक, हिलेला आरा डिस्टिक। आँखि में कजरा, लोल में लिपस्टिक, हिले लागे आरा डिस्टिक। उ आ उ आ उ आ। की होइए? बाबू। कखनो का जुआनी मचल उठै। ओ बाबू। कथा रे, के छै? हम ओतै सुतब। बाप रे, देखियौ। आब अहाँ देखियौ, हम की देखब? ई तऽ साँप आन के चौपट कऽ देलकै। अहाँके तऽ कहिते रहूँ। रे, तोरा बथान घर में सुता देले तो किया उठ के चलि एला तू? हमरा डर लागै छै घर में, कोई नहीं है कहाँ। बुझियौ ई छोटरा हवा के हैं? तोरा बुझे के चाही कि जखनी माय बाप कोनो बात कऽ रहलै हन तऽ बीच में किया तू डिस्टर्ब कली रे? हमरा एते सुते दे, हटा। एतऽ? हाँ। हैं? एतऽ किया तू सुतबी? जा। सुते दे ना, हम एते सुतबै। अरे, तू देहार पर जाकर सुतना रे। ना, हम एतऽ सुतबा। है, सुतऽ दियौ, बच्चा छै, आब करबै की? गे मगिया, तोरा कहीं पर विचार शरम नहीं होई हौ? रे, इधर तो मुड़ी लक इधर इधर सुत। ना, हम एतऽ सुतबा। बीचे में आकर तू सुतै छै? यौ, छोट बेटा दुलार होइ छै, हमर दुलारू बेटा छै, सुतऽ दियौ। गे, से तऽ बुझलियै कि छोट बेटा दुलारू होइ है, लेकिन अखने किया एलौ बीच में? ई बात तऽ अहाँके हम पहिलिए कहि देलहुँ जे एहि उमरमे अहाँ सोहाग राति जे मनेबै कथी से लए अहाँके- चिचियाइ छै? सुतऽ दे ना। रे कनिया, चुप चल। अब हो गया। चुप। खाली डिस्टर्ब करे लगै है। सुत सुत कहलहुँ। चुप, चुपचाप के। एहि उमरमे जे अहाँ सोहाग राति मनेबै तऽ अहिना नहि जे छै से डिस्टर्ब हैत अहाँके, पूरा नहि हैत। चुपचाप रह, छाड़ा के पहले सुते दीही। चुपचाप रह, बुझला कि नहि? छाड़ा सुततै आ एकरा उठा कऽ ओहि साइड कऽ देबै, बुझलियै? आ तब बनेबै, बुझला कि नहि? आया। ई बात तऽ बुझै छियै। हाँ, सुनाउ ने। अखन जे स्व मतलब सोहाग राति वाला जे बात एलै हमरा मनमे, किया से? किया आयल, बोलू ने। अरे, निरहुआ के जे फिल्म देखलियै एक दिना। बुझलियै? ओहिमे की छलै विशेषता? आ ओहिमे जे आनंद मोहन सोहाग राति जे मनेलकै, ई की सीन रहै, बुझलियै कि नहि? कथी रे? वएह सीन देख के है जे हमर मन जे है तुरंत जे है तड़तड़ा गेलै। कहलियै, नहि, ई सीन जे है जरूर करे के है, कियाकि मरे के बाद नसीब होत कि नहि होत, क्या देखलक हन। अहाँ एहन ताहि दुआरे शुरू एहन केलहुँ। भारी सीन देख लेलियै, एतेक जे छै रोचक सीन देखलियै जे अहाँके मनमे बैठ गेल? हाँ, सीने तते नीक रहै ने जे दिल में एकदम जे है गड़ गेल। लेकिन गड़ि तऽ गेल, लेकिन यहाँ तऽ बेटा ई आबि कऽ बीचेमे गड़ि गेल हँ। राय, सुखचैन भऽ कऽ सुतना कि तू सुबुगाइ छा रे? मच्छर काटे। मच्छर कटै हँ? हाँ। ये की कहै छी रे छोरा रे, ओहि कट्टा जाकर सुत ने रे। आ तऽ नहि काटे मच्छर, एते सुते दे। कुछो नहीं हुए देते। ई जे हो प्लान बना कऽ आयल रही आ से आके बीच में सिरमा घुसा देलक हन को या सुतम एते की पर। करबै ला बच्चा से, सुतऽ दिअ, अहाँ चलि जाउ बथाना पर। सुतल है, एकरा इधर करे। उठ रे, उठ, आई कंधा जो, आई कंधा सुत। यौ। हाँ, आ एक बेर दंगला तो हुराठ देबौ। हाँ, सीधे केउनी से हुराठ देबौ। सुनू ने, ओना अहाँ जे छै से नहि मारियौ, बच्चा छै ने। अहाँ चलि जाउ दूरा पर सुतै लए। सुख चैन रहना रे। हल्ला कदला करै छ? हल्ला करो कि थपिया देबो एकटा चाटा में। सुति नहि होया रातो के, तोरा सबके बतियेनाइ जरूरी है? मुनियै। बोलू ने। पिलान तऽ फेल कऽ देलकै ई छाड़ा। अहाँके बच्चाके सामनेमे ई प्लान ही रखबै तऽ अहिना प्लान फेल हैत। रुक रुक। की भेल? ओ छाड़ा सुति रहल गे। सुति रहल? हाँ, आ पिलान हमरा सेट करे दे। आब अहाँ जाउ जाउ, हमरा बच्चाके ओने के छै, हम नहि जे छै से बच्चा बिना रहि सकै छी। हट, चुप। बच्चा बच्चा केने छै एते राति का? 1 बजै है, कखनी पेलान अपना सबके फिट होतै? ई अहाँ की कहै छी? चंदन सा बदन, चंचल चितवन, धीरे से ये तेरा मुस्काना, कहीं दोष न देना जग वालों, मैं हो जाऊं अब दीवाना। चंचल सा बदन, चंदन सा बदन, चन हाँ रे बौआ। मुँह तऽ रे यो भगिया, 20 में कहै छी एकरा जे हमरा काम डिस्टर्ब नहि कर, आ ई जे है भेले जे है पलान पर ई आके जे है मुड़ी घुसा दै है। मुँह तऽ बाबू हो। एना किया मारै छियै हैं? बच्चा के जे छै। किया नहि हम मारबै? ई समय है मुँह आ हो गया के। तऽ लागि गेलै तऽ थोड़े ओकर दोष छै, लऽ जाइयौ ने। बाबू। कनि। मुँह तऽ चुप, मुँह तऽ हो गो, मुँह में, मुँह में गा, मुँह में गा, जा जा हगा मुँह गा। लो चला ना, डोल हो जाए। मुँह तो में की हग में? मुँह तऽ अहाँ नहि लऽ कऽ जेबै तऽ हम जाइ छियै लऽ कऽ। जा हगा गला मुता का, उठ ना रे। समय सकल नहीं मुत हो हौ, बीच बीच में उठबै छै का, डिस्टर्ब करै छै। देखै नहि छी दुनू प्राणी हम बिजी छी। एते राति बीत गेल, आँय, हम कखनी सुतब? गे कहाँ छ गे? गे मगिया। की कहै छियै? एते देर कहाँ लगा देला गे? छौड़ा कहलकै जे मुतम, आब जे छै से हगऽ लगलै। आब जे छै से आइ सोहाग राति नहि हैत, आब रह दियौ, दोसर दिन सोहाग राति हेतै। आइ नहि सोहाग रात होतै से? केना? किया गे? छौड़ा हगि रहल छै तऽ ओतऽ हमरा टाइम लगतै। ताबे तऽ भिनसर भऽ जेतै। तऽ तें ने कहलहुँ जे आइ छोड़ि दियौ सोहाग राति आब ई प्लान दोसर दिन सोहाग राति मनायब ठीक छै हम जाइ छियै छोड़ा हगै छी बुझियौ तऽ ई प्लान बना कऽ कोनो फायदा नहि भेलै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की तकै छी आँय ई जीवनमे जे है हमरा नहि बुझाइ है जे सोहागरा दुनू प्राणीके मनाबे देतै जाहि कलिया बियाह रहै टटका टटकी उएह समयमे ठीकसँ मनलै आ देखियौ अखनी मन भेलै जे मनबियै दोबारा आ से देखियौ छाड़ा बीचमे आके मूड़ी घुसा दै छलै। ये ढोरिया ये हमर वीडियो केहन लागलो तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे तो जरे रे ई सब केला से की होय है की होय है या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही ओ ई बात छ हाँ पहिले किया नहि बतेला रे बहन पोता पहिले कहाँ कहाँ पुछलही